गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। माताके विवाहक कथा आब दऽ रहल छी। जहन भोला बाबा अपन स्वरूप बदलि लेलखिन हँ, मनाइन गेलखिन हँ, जमायके देखलखिन, एकटक देखते छथिन, नजर नहि चुकबै छथिन। आइ मायके गेलखिन हँ कहऽ, हे आइ माय, चलू हमर जमायके देखू, हमर जमाय कतेक सुन्दर अइ, गौरी केहन वर पसन्द केलथि हँ, ओहि लए तपस्या केलथि हँ, चलू अपने सब देखू हमरा जमायके। सब आइ माय जे छथिन से एलखिन हँ हुनका परिछन करऽ लए आ देखै छथिन तऽ बाप रे, के हुनकर देह छुबै छनि, के हुनकर पएर छुबै छनि, के हुनकर किछु छुबै छनि। आ सब देवता सब हुनका सङ्ग छथिन जे फेर कहीं महादेव अपन भावट नहि पसारि देत, विश्वास नहि छनि। फेर सब देवता सब सङ्ग सङ्ग एलखिन हँ द्वार लगाबऽ लए। मनाइन जे छथिन से परिछन केलखिन हँ, परिछ कऽ आ जमाय घर लेलखिन हँ। मण्डपपर सप्तऋषि बैसलखिन हँ, हुनका वशिष्ठ मुनि बैसलखिन हँ विवाह कराबऽ लए। बताउ ओ छवि केहन हेतनि जे शक्ति स्वरूपा माताके विवाह भऽ रहल छनि, शंकर जीके सङ्ग हुनकर विवाह भऽ रहल छनि, महादेव देवोके देव हुनका सङ्ग हुनकर विवाह भेल रहल भऽ रहल छनि। केहन ओ छवि हेतनि, कते अहोभाग्य छनि जे ओ देखने हेथिन, जे करबैत हेथिन, कते अहोभाग्य, केहन लगैत हेतै ओ दृष्टि देखऽमे। कल्पना करै छी, बजै छी तऽ एहन लगैया, आ देखऽमे केहन लगैत, केहन नैन ललाइत हेतै। हे माता, माता अहाँके महिमा अगम अपार अइ माता। हुनकर विवाह भऽ रहल छनि, रेशमीके धोती छथिन पहिरने, ओठङ्गर कुटा रहल अइ, हुनकर सब देवता सब मिलकऽ ओठङ्गर कुटैया, सब गोटा गीत गाबि रहल छनि, मंगल गान रिद्धि सिद्धि गाबि रहल छथिन, जतेक गवैया सब आयल छथिन सब मंगल गान कऽ रहल छथिन। हुनकर विवाहके ओठङ्गर कुटेलनि हँ, कनिया निरीक्षण भेलखिन हँ, कनिया निरीक्षण भऽ कऽ हाथ पकड़ि कऽ गौरीके लेलखिन हँ आङ्गनमे। ओ जे छथिन हिमालय छथिन से कन्यादान केलखिन हँ मनाइन हिमालय। कन्यादान कालमे मनाइनके आँखिसँ झरझर झरझर नोर बहि रहल छनि। ओहन समय ओ होइ छै जे किनको आँखिसँ नोर खसै छनि, जे अपन जिगरके टुकड़ा रहै छनि से दोसरके हाथमे सौंपै छथिन, दोसरके हाथमे दै छथिन, चाहे देवता छथिन चाहे मनुखक विवाह होइ छनि तऽ अपन जिगरके टुकड़ा अपन खून जे छनि से दोसरके हाथमे दै छथिन। मनाइन कानि रहल छथिन, नोर बहि रहल छनि, आँखिसँ बसोधारा नोर बहि रहल छनि, हिमालयके नोर बहि रहल छथिन। जहाँ साक्षात अन्नपूर्णा छथिन, अन्नपूर्णाके वास छनि ओहिठमन, ओहिठमन किनकर दालि गलऽवला छनि। विवाह भऽ रहल छनि, जते देवतागण सब छथिन बैसल छथिन, गोत्र अध्याय भऽ रहल अइ, एकदमसँ जतेक छनि से सबटा हुनकर जे होइ छनि से श्लोक सब भऽ रहल अइ। विवाह भेलनि, कन्या निरीक्षण कन्यादान केलखिन हँ, हुनकर सिन्दूरदान भऽ रहल छनि, सिन्दूरदान भेलनि हँ, सिन्दूरदानके बाद चुमान केलखिन हँ मनाइन, सब दुर्वाक्षत दऽ रहल छनि हुनका। आ तखन गौरीके लऽ कऽ कोबर घर गेलखिन हँ मनाइन, हुनकर गौरीके लऽ कऽ कोबर घर भऽ कऽ हुनकर विवाह भेलनि हँ। सब देवता खुशी खुशी भऽ गेलथि हँ एकदमसँ जे महादेवके विवाह भेल, महादेव गौरी शंकर की जय कऽ कऽ सब जयकारा लगबै छथि। गेलखिन हँ कोबर घरमे महादेव, महादेव गेलखिन हँ कोबर घरमे तऽ देखै छथिन जे बाघ छै, बाघ आब कहलखिन आब सब देवता सब चलि गेलनि तऽ आब किछु ने किछु जरूर कृति करऽके चाही। बाघ लिखल छनि कोबरमे, ओहिमे प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन हँ, मनाइनके गिर गेलखिन बाघ। आब कहै छनि मनाइन कतऽ गेलखिन, मनाइन कतऽ गेलखिन। महादेव बाबा फेर कहलखिन नारद भगवान जे अपन भाभट समटू। फेर बाघ की केलखिन हँ जे पटकि देलखिन हँ मनाइनके। मनाइन कहै छथिन बड़ डाँड़मे हमरा चोट लागल, कोन उपाय करू तकर कोनो ठेकान नहि। हुनकर कोबर मारब भेलनि हँ। प्रात भेलनि हँ तऽ प्रात भेलनि हँ तऽ बरियात सब एखन छथिन नहि। प्रात महुअक भेलनि हँ तऽ मारि रङ्ग रङ्गके चीज सब महादेवके देलखिन हँ। महुअक करला, खीर, रसगुल्ला, पेड़ा, जतेक मिठाइ सब होइए, रङ्ग बिरङ्गके दही, दूध, मलाई, खोआ, जतेक होइए रसमलाई सबटा देलखिन हँ। महादेव की केलखिन हँ सबके भाङ्ग धथुर बना देलखिन हँ। माता बड्ड हँसै छथिन, माता कहै छथिन की की क्रिया करै छै। लोकसब एलैए गाँवक, कहै छै हे गौरी अहाँ की, हे मनाइन अहाँ की केलहुँ, महादेवके देखियौ तऽ हिनका खाली भाङ्ग धथुर सब देलियनि हँ। आ मनाइन देखै छथिन खीर सब छै, मलाई सब, रसमलाई सब छै, 56 रङ्गके भोग छै महुअकमे। आ ओ सब गीत गाइन सब एलखिन, हुनका सबके भाङ्ग धथुर देखाइ छनि। कहै छथिन कि जे देखियौ तऽ भाङ्ग धथुर यै। कहै छथिन हे कहाँ छै भाङ्ग धथुर, तऽ सब खीर मलाई सब छनि। महादेव पटसँ की केलखिन हँ पी लेलखिन हँ, हुनकर महुअक भऽ गेलनि। आब कहलखिन हमरा विदा कऽ दिअ। जतेक हिमालयके देन लेन छलनि हँ सबटा देन लेन केलखिन हँ। आ तखन जाकऽ हिमालय जे छथिन से सब विदा केलखिन हँ। सब जतेक बारात सब आयल छथिन, जतेक सब देवता सब सबके विदा केलखिन हँ। जहाँ साक्षात अन्नपूर्णाके वास छनि हुनका घरमे की के कमी रहतनि। बरातीके बड्ड स्वागत भेलनि हँ। कहलखिन जन्मो जन्मान्तर शिव आओर गौरीके विवाहक याद रहत। सब देवता सब हिमालयके बड्ड धन्यवाद देलखिन हँ। माता सङ्ग लय आ गेलखिन हँ। आब की कहै छथिन शंकर जी आगाँ आगाँ छथिन, माता पाछाँ पाछाँ डोलीमे छथिन, ओ छथिन बसहापर। एम्हर जे छथिन सबटा से सब अपना अपना छथिन रथपर सब केओ सवार भेल छथिन आ जा रहल छनि। महादेवके आ गौरीके दुनूके विदाइ भेलनि हँ। मारे मैना कनै छथिन, मारि छाती पीट पीट कनै छथिन जे एहि बेटी लए की की नहि केलहुँ, सेहो बेटी सासुर चलि गेल, की की कनै छथिन। ओहन समय ओ भऽ जाइए जे नहियो कानऽ चाहब तैयो कानब, तैयो कानब जे अपन दऽ दै छथिन अपन बेटी दान कऽ कऽ। एहि दान सनके तऽ कोनो दाने नहि, कन्यादान बड़का दान जे अपना खूनक लोक दान कऽ कऽ दोसरके हाथमे सुपुर्द कऽ दैए तकरा लोक नहि बुझैए नीक जकाँ। दोसरके बेटीके घरके लेलियै तऽ कमसँ कम नीक बुझियौ। महादेव की केलखिन, लऽ गेलखिन हँ कैलाशपर। हुनका कैलाशपर गेलखिन, आब जतेक सामान देने छथिन से सबटा मनाइनके मना कऽ देलखिन, अहाँ एकोटा सामान हमरा नहि दिअ। तैयो मनाइन सबटा भाड़ा बर्तन चीज वस्तु जते देलखिन, काठक सामान सबटा लकड़ी काठी भऽ गेलै, जते देलखिन बर्तन भाड़ा सब टारी माली भऽ गेलनि, जते भार दौड़ देलखिन हँ गोइठा करसी भऽ गेलनि। तऽ लोकसब कहै छनि देखियौ आइ माय नगरीक चरित्र, आ महादेवके भार जाइ छनि टारी मारी सहित। आब महादेवके रीत छै। माता कहै छथिन अहाँ किया एना करऽ पर लागल छी? कहलखिन एते सामान लऽ कऽ हम कतऽ धरब कैलाशपर, हमरा जगह अइ कैलाशपर जे हम धरब? हमरा नहि अइ जगह जे हम धरब, हमरा जगह रहत तखने ने धरब, की करब हम लऽ कऽ? कहलखिन तऽ नहि लितहुँ, अहाँके माय जबरदस्ती केलक तऽ हम लऽ लेलहुँ, लऽ लेलहुँ तऽ हम ईसब की करब लऽ कऽ? सब भाँग धथुर सब बना देलखिन हँ। भऽ गेलनि महादेवके सङ्ग गौरी चलि गेलखिन कैलाशपर, कोबर माबर भेलनि हँ, भऽ गेलनि। आइके कथामे इएह छलए। काल्हिक दसम दिनके कथा अइ, काल्हिखन कार्तिकके जन्म गणेशक जन्म अइ। दसम दिनके कथामे ई कथा अपने सबके केहन लागत हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, अपने सब कहबै जरूर, लाइक जरूर करबै आ हमरा उत्साह तऽ जरूर बढ़बियौ। अपने सब उत्साह बढ़ेलियै तखने हम एते तक पहुँचलहुँ हँ। अपने सब हमरा कहबै, कहै छी, लिख कऽ दै छी तऽ बड्ड खुश होइए मन, बड्ड आत्मा खुशी होइए। हमरासँ किछु गलती हैत तऽ अपने सब हमरा माफ करबै, बच्चा समझि कऽ जे हमरा अबैए से कहै छी। हमरा सामर्थ्य अइ हिनकर कथा कहऽके, हमरासँ सामर्थ्य नहि अइ जे हिनकर कथा हम कहि सकै छी। जे सामर्थ्य अइ से हम कहै छी आ नीक लागत तऽ हमरा बिसरबै नहि यौ, याद जरूर रहबै केने, बिसरबै नहि, जरूर याद मिथिला संस्कारके जरूर अपने सब याद करबै। जय मिथिला, जय माताजी।